अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। के बाबा अपने के जमीन में हम बसल छी, अपने के अदब शासन में हम जरूर रहब, लेकिन हमर जे धर्म रहे यहाँ के कह दिलौं, बात मानू या नहीं मानू, भाई तो यहीं के छिया। मंगरू पंगरू दोनों भाई रुखान बसुला आरी कुल्हारी लाके पोखर के महार पर पहुंच गए। 7 गाछ चंदन के काट के चेला चीर के आ अघनुआ लार के ढेरी के तरह सरहा घाट पर ढेर लगा रहा। जी हो। कवि लिखलखिन ये बाबूजी, बुरे दिन जब आत है 3 चीज भयो भिन्न, खाना बानी बैस की विधाता लियो छीन। मानव के जब बुरा समय आवे छे ने तो भगवान 3 गो चीज पहले छीन ले छे मानव। हाँ। कहबै कौन कौन चीज? सबसे पहले सात्विक भोजन। जे मानव के भोजन बिगड़ जाए, जे मानव दारू तारी गांजा भांग मीट मांस मदिरा के प्रयोग ज्यादा करे लागे, पी के कतई नदी नाला रोड सड़क पर घोलैत जा, बुझ जियो एकर दिन खराब भए गेलै, समय बिगड़ गेलै। दोसर में लिखलखिन ये बानी। जे मानव के बानी अटपट भए जाए, कवि लिखलखिन ये बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान, हिये तराजू तौल के तब मुख बाहर आन। बानी अनमोल छे बाबूजी, ए बानी के मूल्य क्यों दै वाला नहीं छे, लेकिन वह मानव के बानी अनमोल छे जे अपना हृदय रूपी तराजू में तौल के तब शब्द के बाहर निकाले छे, जे सुने वाला के करुआ लागबो कर। तेसर में लिखलखिन ये बैस की, यानी बैठने उठने संगत। जय मानव के संगत बिगड़ जाए, कवि लिखलखिन ये संगत से गुण आत है, संगत से गुण जात, बांस फांस मिश्री एक के भाव बिका। जय हो। महिनाथ बाबा के संगत बिगड़ गए रहे बाबूजी, कपटी ब्राह्मण बाबा के साथ संगत भागले रहे। कभी फिर लिखलखिन ये कपटी मित्र नहीं चाहिए, पीठ पोछ बात ले, आगे राह चढ़ाए के पीछे से धोखा दे। सबसे खतरनाक हो छे बाबूजी कपटी मित्र, कपटी दोस्त, कपटी हितेशी। मंगरू पंगरू दोनों भाई, 7 गाछ चंदन काट के चेला चीर के सरहा घाट पर ढेर लगा रहलिए। चेला के ढेर जे भागले, लछन गाय चरा के दोपहरिया में सब दिन पानी पीबे रहे सरहा घाट पर गाय के। आज लछन दोपहरिया समय में गाय लाके सरहा घाट पर पहुंचले, गाय पानी पी रहे, लछन के नजर पड़ गए चेला के ढेर पर। मन में सोच है चेला चीर के ढेर लगा देलकै भगवान। नहीं ककरे शादी विवाह छी, नहीं मुंडन उपनयन छी, नहीं भोज भंडारा छी। हाँ। चेला जे भैया चिरबेलकै सवेरे हमरा कहलकै रहे जे कारू के पूजा नहीं छोड़बी त आग में जला के तोरा मार देबौ। जी हो। हमरे लिए तो भैया चेला नहीं चिरलकै हो परमात्मा। चेला चिरने हेतै त मंगरू पंगरू भैया किया तो हमरा घर के फर्नीचर के जतेक काज होइए लकड़ी के मंगरू पंगरू भैया ही करे छै। एक बार पोखर के महार पर जाके पूछिए जे किया चेला चिरै छौ, त लागे छै पोखर पर कारू भैया के जे निशानी चंदन 7 गो गाछ लागल रहे ओकर चेला रहे। गाय के लछन लहथा बथान पर रोक दै छै, टुघरल टुघरल मन में सोचने विचारने पोखर के महार पर पहुंच गेलैया। मंगरू पंगरू दोनों भाई चेला चिरे रहे, बगल में खड़ा भए गेलै। लछन कहे मंगरू भैया, ओ मंगरू भैया किया चेला चिरै छो? के कहल को तोरा चेला चिरै ले? भैया हे हौ ई कारू भैया के साथ निशानी 7 का चंदन छियै, किया कारू भैया के निशानी के काट के चेला चीर चीर के तू ढेर लगा रहलो हो। मंगरू पंगरू दोनों भाई बुझ गेलै जेकरा जानकारी नहीं छै किया चेला चिराय छै, एकरा जानकारी नहीं छै। दोनों भाई लछन के बगल में बैसा ललके, लछन के बाल के सहलावे, लछन के कहे सुन, जहाँ और सूर्य भगवान उगई छै वहाँ और मानव प्रणाम करैये। तोहर मालिक रहो कारू बाबा, संत कारू बाबा मर गले, तोहर मालिक भए गेलो महिनाथ पंडित। महिनाथ पंडित तोरा जे कहे छौ किया न मान लै छी? लछन कहलकै भैया माने वाला बात कहते तब न मानबै, जे बात हम जीवन उपरांत नहीं मानबै से बात भैया हमरा कहिए। चेला किया चिरै छौ से ने तू बोल। मंगरू पंगरू दोनों भाई लछन के कहे लछन सो, हे रे तोरा जय दुनिया में जिंदा रहना छो, ए महापुरा नगरी के धन संपत्ति के लोभ के त्याग के तू जान बचा के महापुरा नगरी से भाग जो। लछन कहे तोरा कहे छियै चेला किया चिरै छो, हमरा कहे छो जान बचा के भाग जाल, किया जान बचा के भाग जेबे, की भेलै बोल? जे हो। मंगरू पंगरू दोनों भाई लछन के गोद में बैसा लछन के सूरत निहार के काने जे आहा ई मोहनी मूर्तिया सामली सूरतिया वाला भाई के काल बड़का निर्दयी भाई आग में जला के मार। मंगरू पंगरू दोनों भाई काने लछन के काइन काइन के कहे हे रे लछन से लछन हे रे तोरे ले रे भाई, अरे भैया हेरे चेला चिरेल को लछन बबुआ मार दे तो काल आग में सोन रे लछन तोरेल भैया चेला चिरेल खोया। काल 12 बजे दिन में तोरा आग में जला के मार दतो। तोरा जे दुनिया में जिंदा रहना छो, जान बचा के महपूरा नगरी से भाग छो। जय हो। मंगरू पंगरू के शब्द सुन के लछन की हिम्मत टूट गए। कैसे कुन गलती के लिए जे भैया हमरा आग में जला के मारत है। मंगरू पंगरू कल के भाई के मुहा मुई तू सवेरे सवेरे बोल गली है। भाई के मुहा मुई कह दली जे सब बात मान लेब, एगो बात नहीं मानब, कारू भैया के पूजा नहीं छोड़ब। लक्षण कान हम की जाने गलिए जे वो एक शब्द से भैया के एत बड़ा क्रोध है जीता। किया न हमरा भैया का समझा दल हो जे भाई के कहीं भाई आग में जला के मारलक है। मंगरू पंगरू दोनों भाई कानई। जय हो। लच्छा महीनाथ पंडित तोहर भाई रहती हो तब ने तोरा गलती के माफ करती हो। तोरा लिए महीनाथ पंडित आप भाई नहीं रहलो, भाई से कसाई बन गलो। ये महीनाथ पंडित के बुद्धि ज्ञान विवेक हरा गलो, नष्ट भा गलो। एको गो बात तोहर भाई माने ले तैयार नहीं छो। जान बचा के लक्षण तू भाई छो। लक्षण मन में सोच जो भैया चेला चिरा दिलकै है। एक एगो आप समाज के बात भैया मान सकैया। जाय छी समाज में घर घर आंगन आंगन जाके समाज के my बहन बाबू भैया मरर मंजन के कहबे जे भैया से हमरा बचा लो। ककरो ने ककरो दया माया जरूर लागता, जरूर हमरा भैया के मुंह पर बोल के भैया से हमरा बचा लो। आये कान ले कान ले लाछन हो। आयो कान ले कान ले लाछन हो। आहो समाज के दुआर जाय छै हो। आयो समाज के दुआर जाय छै हो। कानल कानल लक्षण महापुरा नगरी में सौर समाज my बहन बाबू भैया के द्वार द्वार आंगन आंगन कौन सबके प्यार पर जाकर गिर जाए। ये बड़का भैया हमरा आग में जलबै चेला चिरा दिलकै है। अपने सब हमरा बड़का भैया के बुझा दियो, समझा दियो जे भाई के कहीं भाई आग में जला के मारलकै है। कोई समाज के लोग लक्षण के बोल भरोसे नहीं दै छै जे तोरा भाई से हम बचा लेबो, तोरा भाई के मुहा मुही हम बोलबो। बाबूजी कवि लिखलखिन ये सबे सहायक सबल के निबल न कोई सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सब सहायता करे छे बाबूजी मुहे वाला लोग के समाज में, गरीब के सहायता करे वाला कियो नहीं। उपमा दलखिन ये आग छै सबल, कवि लिखलखिन ये सबल में दोष नाही गुसाई, रवि पावक सुरसरी की नाही। रवि माने सूर्य होय छै, पावक माने आग होय छै, आ सुरसरी माने महानदी होय छै। ई तीनों सबल छै। पवन नाम छिए हवा के। एक घर में आग लग जाए, हवा चले लागते, एक घर से 50 घर में आग लग सकैया। किया त आग छै सबल, आ दीप छै गरीब। दीप जल रहले ये, हवा चले लगते, दीप के हवा बुझा देते। वह हवा आग के धधका दै छै आ दीप के बुझा दै छै। ओहि समान लक्षण के सहारा कोई नहीं महपुरा नगरी में होय छै। कोई नहीं हिम्मत करे छै जे महिनाथ पंडित के मुहा मुही आवाज उठैये, लक्षण के महिनाथ पंडित से बचा ली। कोई जब लक्षण के बोल भरोसे नहीं दै छै, लक्षण मन में सोचे आब तक काल्हि भैया हमरा आग में जला के मारिए ता देते, समाज से बोले ले तैयार नहीं छै ते काल्हि आग में जल के मर जेबै। आ मरे से पहले एक बार हम आंगन जाय छी, आंगन में my के चरण में प्रणाम कए लेबै, my के कह देबै जे my गे छोटका बेटा से तू काल्हि धीरज पाई। काल्हि 12 बजे दिन में छोटका बेटा दुनिया से विदा। कान ले हो कान ले, लक्षण दुलरुआ आबै माता के नाच। तीक कानले हो कानले आबै लक्षण दुलारुआ आबै माता के नाच। संत शिरोमणि श्रोता बंधो, कानल कानल लक्षण आंगन my के नजदीक आबै छै। आंगन में मां खड़ी रहे, जहिना लक्षण के नजर my पार पड़ै छै। लक्षण के बुक नहीं रहे छै। हाथ उठा के लक्षण काने लागले, my के चरण के लक्षण भर पांज के पकड़ छै। मां जननी मायामती लक्षण के उठा के हृदय से लगा लै छै, आंचर से लक्षण के आंसू के पोछे। की भेलो लक्षण के अखन छै रे बेटा, हे रे की भाभी तोरा ग्लास में दूध पियले नहीं देलको, की भोजन नहीं देलको। दुलरुआ रे की भेलो कान लेलियै रे लक्षण, लछान माय के आचार पकड़ के कानई माई गे। काल्ह 12 बजे दिन में छोटका बेटा ऐ दुनिया से विदा भै जैतौ। My कहल के कते जे भी कल 12 बजे दिन में रे बाबू की भेलो तोरा? लक्षण खान काल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देतई। लक्षण के माइकल के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो रे बाबू? के कर तू की कलही जे के कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो? जल्दी बोल ने। लक्षण कान है माँ, हमर गलती इतने गो छै जे सवेरे सवेरे हम मुहा मुही जवाब गे माँ। माइकल के केकरा मुहा मुही जवाब के लिए के तोरा आग में जला के मारतो? लक्षण कान हे गे माँ आ भाईया आगे पान लई आकसैया गे माता जी हमरा लिए माँ पूरा